मधुश्रावणीके नहाय खाय दिन गोसाउनिके दही फटैके कथा होइ छै। ओहि दही फटैके कथामे ई होइ छै जे गोसाउनिके सब केओ मिलकऽ बड़ दुःख देने छलखिन। बरखीसँ हुनका बड़ दुःख भेल छलनि, लेकिन हुनकर दिअर जे चेनाइ छलखिन से हुनका एते सुख देलखिन आओर हर समय हुनका हुनकर ख्याल रखलखिन। हुनकर पति जे हुनकासँ दूर चलि गेल छलखिन, हुनका सङ्गमे रङ्ग रभस करैके लेल ओ व्यवस्था करै छलखिन हँ। ताहिसँ हुनका 5टा पुत्र सेहो भेलनि, जखन कि बरखीके ई पता नहि छलनि जे हम गोसाउनि सङ्गे राति गुजारि रहल छी, लेकिन ओ राति गुजारै छलखिन गोसाउनि सङ्गे, आओर जे जे राति गुजारलखिन ताहि ताहि रातिमे हुनका एक एकटा पुत्र भेलनि। ओहिसँ हुनका 5टा पुत्र भेलनि: अधु, कछु, महानाग, श्रीनाग आ नागश्री। ई 5टा हुनका पुत्र छलनि हँ। आब एतेक जे दिअर सुख देने रहतै, ओहि दिअरके लोक केना नहि मनतै? तऽ हुनका ओ आशीर्वाद देलखिन चेनाइके जे जहि बन चन्ना चानन होयब तहि बन होयब पलास। ओ अपना लए कहै छथिन जे हम पलास हैब, जाहि बनमे अहाँ चानन हैब। चाननक सौरभे सुरभित रहब जँ जँ बहत बसात। तऽ ई हुनका आशीर्वाद देलखिन। किनका? चेनाइके देलखिन गोसाउनि। आब जे छै से ओतऽ जे एलखिन तऽ लिलीके बड्ड डाह होइन, चूँकि चेनाइ हुनका एते मानै छलखिन, गोसाउनि चेनाइके बड़ मानै छलखिन। तऽ भाय, दियर भौजमे एते किया छै? से सब लिलीके बड़ा खराब लगै छलनि। तऽ लिली अपना साउसके कान भरऽ लगलखिन जे देखथुन, हमरा नहि मानैए हिनकर बेटा, आ देखियौ ननदि भौजमे कते बनै छै, कते बनै छै। बरखीके सेहो कान भरलखिन जे अहाँ सङ्गे तऽ कहियो दीदी रहलथि नहि, तखन हुनका जे छै से केना कतऽसँ 5टा पुत्र अयलनि? ओ जरूर हमरा पति सङ्गे, यानि कि अपन दियर सङ्गे रिझल छथि आ 5टा पुत्र हुनके छनि। किया तऽ लिलीके तऽ पुत्र भेलनि नहि। लिली तऽ अधर्मी छलथि आ गोसाउनि धर्मी छलथि। तऽ गोसाउनि धर्मात्मा छलथि, ओहि धर्मके प्रतापे हुनका 5 पुत्र भेलनि, लेकिन लिली अधर्मी छलथि, हर समय गोसाउनिके परेशान करै छलखिन, ताहि दुआरे हुनका कोनो पुत्र नहि भेलनि। आब एहि बातके हुनका बड्ड खीझ छलनि। तऽ ओ बरखीके कहलखिन जे अहाँ एहिना मुँह ताकैत रहू, आ ई जे 5टा पुत्रके अहाँ बुझै छियै अहाँके पुत्र छी ने, ई अहाँके पुत्र नहि छी, ई चेनाइके पुत्र छियै। तऽ बरखी पूछऽ गेलखिन गोसाउनिसँ, तऽ गोसाउनि कहलखिन जे अहाँ जे जतऽ जतऽ गेलियै, ओतऽ ओतऽ खाट तरमे एकटा पासा हम गाड़िकऽ रखने छलियै हँ कि कहियो ने कहियो अहाँ हमरासँ हिसाब माँगब, तऽ हम अहाँके सब बताबै छी जे हम केना केना अहाँ सङ्गे रहै छलहुँ। अहाँ बुझै छलियै कोनो दोसर स्त्री छी, लेकिन हमही अहाँ सङ्गे रहै छलहुँ हँ। एहि प्रतापसँ हमरा सभटा जे बात कहलखिन, तऽ ओ बरखीके बुझा पड़लनि ई तऽ एकदम सत्य कहै छथिन। बरखी विश्वास कऽ गेलखिन, लेकिन आब लिलीके देखेबाक सेहो छलनि, लिलीके केना बुझाबी? तऽ ओहिके लेल ओ दुनूके धर्मक परीक्षा लेलखिन। आब लिलीके ओ की केलखिन तऽ मह मह करैत तीसी फूलके चाउर देलखिन रन्है लए आओर राहड़िके दालि देलखिन रन्है लए, आ गोसाउनिके आँकर पाथर देलखिन रन्है लए। आँकर पाथर जे आ लोहाके चाउर देलखिन, आँकर पाथर दालि देलखिन जे ई अहाँ रान्हू। गोसाउनि एको रत्ती नहि घबरेलथि, आ लिली तऽ गौरवे फटै छलथि, भाय जे हमरा तऽ एहन चाउर भेटल, हम तऽ कहुनाकऽ बनायब तऽ हमरा सुन्दरे हैत। तऽ ओ पएरके आँच दै छै, पएरसँ आँच घुसकाबै छलखिन, आ जहिना तहिना कए कऽ ओ बनेलथि, तऽ हुनकर जे छै से पाथर भऽ गेलनि। आ जे पाथर छलनि हँ गोसाउनिके, गोसाउनि एतेक पवित्रतापूर्वक ओकरा रन्हलखिन, ठाँव बाट केलखिन, स्नान ध्यान केलखिन, तकर बाद चूल्हा बैसेलखिन, चूल्हाके गोर लगलखिन, आँचके पूजा केलखिन, तहन आँच पजारलखिन, आ ताहिके बाद जे छै से सहे सहे आँच दैत दैत बहुत प्रेमसँ, जेना लागनि हुनका जे हम भगवानके आवाहन केने छी, किएक तऽ विष्णु भगवान छथिन चूल्हा। आओर एहि रूपे जे छै से ओ लोहा आओर पत्थर जे छलै से ओ गम गम चाउर आओर भातमे बदलि गेलै। आब सब जतेक लोक बैसल छलथि पंचैतीमे, सब केओ कहऽ लगलखिन जे लिली अधर्मी छै, लिली अधर्मी छै, ताहि दुआरे एकरा तुलसियो फूल चाउर पाथर भऽ गेलै, एकर पाथरो आओर लोहो जे छै से तीसी फूल भऽ गेलै। से सुनैत सुनैत जे छै ने से आब कखनो कखनो गौरवो बहुत खराब चीज होइ छै। गोसाउनिके ततेक गौरव भऽ गेलनि जे ओ गौरवे फाटि गेलथि। ताहि दुआरे जे छै से ई मधुश्रावणीसँ एक दिन पहिने जे नहाय खाय होइ छै, ओहिमे ई गोसाउनिके कथा सुनल जाइए, दहीके फटैके कहानी। जय भगवती, जय महामाया। रूपम देहि।